ई दू वर्गमे विभाजित अछि। भारोपीय भाषा परिवार पहिल अछि केंटुम आ दोसर अछि शतम। हमर उद्देश्य आ लक्ष्य अछि जे मैथिली ऑप्शनलके ओहि मुकाम तक लायल जायल जाय जे मैथिली ऑप्शनल रखैसँ जे मैथिल लोकनि हिचकै छथि, झिझकै छथि, ओ हुनकर हिचक दूर होइन आओर अधिकसँ अधिक छात्र लोकनि मैथिली ऑप्शनल रखथि आओर मैथिली ऑप्शनलसँ सफलता प्राप्त करथि। तऽ आब देखियौ केंटुम, केंटुममे जे छै